ओ हम क्लियर पूरा करब। और ओ जे कोई कहते हम जितलिए 5 महीनामे सरोज नहीं करलकै, ओ देखियौ ओ चीज जे कोनो मिनी फैक्ट्री होइ छै, एकटा एकर विजन होइ छै, अगर अहाँके 1-2 सालमे मात्र रिजल्ट देखल जायत। गोटे योजना एहन हैत कि नेक्स्ट टर्मोमे अहाँ देखबै, एहि टर्ममे अहाँ नहियो देख सकै छी। लम्बा टाइपके फैक्ट्रीके अहाँके जे कहबै कि 5 सालके भीतरमे कएटा योजना एहन होइ छै कि अहाँके लॉन्ग टर्म बनबैमे एस्टैब्लिश करैमे लागि जाइ छै, मगर ओ कन्फर्म भए जाउ कि जे हम बोललहुँ हम ओ कए कऽ देखा। और नेता जो एहि खातिर हम टोटल काम पेशासँ सिविल इंजीनियर छी। हम की कहै छै लोकतांत्रिक वाम गठबंधनके साझा उम्मीदवार हम सरोज कुमार मंडल छी। हमर से छाप भेल साइकिल छाप और प्रतिनिधि सभा के जयप्रकाश ठाकुर जी छी और प्रदेश 2 ख के उमेश कुमार यादव छी। मतलब तीनों आदमी के साइकिल की साइकिल और 2 ख में अहाँके हसिया हथौड़ी में छाप दए कऽ। और देखियौ विकास के लेल अहाँके सबसँ मेन बात होइ छै 5टा चीज अहाँके पूर्वाधार, शिक्षा, स्वास्थ्य और बेरोजगार और कृषि। अहाँके तऽ 19टा वार्डमे अहाँके पार्टी पैलेस राखि देल जाउ, जैसे कि अहाँके सबके बेटर छै कि अहाँके और 15,000 20,000 लागतमे अहाँके पार्टी पैलेसमे सबके भोज भतेरो हेतै, विवाह व्रतबंध जे टाइपके चीज होइ छै अहाँके, जे कि अहाँके 1 लाख से 1.5 लाख टका तीरै छै। वॉइस ऑफ मिथिला आ सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालिनी FM 97.7 mega hertz पर संपूर्ण श्रोता दर्शक सबका स्वागत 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 करै छी। जी मित्र सब 2079 साल का चुनावी पूरा एकदम जोर तोड़ के साथ अगाडि बढ़ि रहल छै और प्रत्येक क्षेत्र में नगर में पूरा देशे भरि कहबै तऽ एकदम नेताजी सब जे कोई छै अपन एहिमे भाग लेने छै, चुनावी मैदान में उतरल छै, सब गोटा अपन अपन ठामसँ पूरा अभियान के आगू बढ़ेने छै। तऽ ओहि क्रम में आजू हमसब आयल छी सप्तरी जिला का क्षेत्र नंबर 2 क के प्रदेश सभासद पद के उम्मीदवार लोकतांत्रिक समाजवादी पार्टी से चुनावी मैदान में उतरल अछि इंजीनियर सरोज कुमार मंडल जी। तऽ जी मित्र सब उनका हम स्वागत करब आजुक कार्यक्रम में। अपने का सबसे पहले स्वागत करै छी। नमस्कार। एहि बेर के चुनावी सुनि रहल छी जे बहुत एकदम महंगा रहते, पूरा व्यापक रूप में प्रचार प्रसार भए रहल छै सब जगह पर। विभिन्न मुद्दा लए कऽ जे व्यक्ति सब नहियो आयल रहे, बाहरे रहे वाला सेहो सब एकदम रंग बिरंग के मुद्दा लए कऽ आगू बढ़ल छै आ भाषण दै छै अपने। लेकिन ओहि मामला में अपने कुछ दोसर के कमेंट कनि कमे करै छै, अपन बात मात्रे राखि रहल छै एहिठाम। तऽ अपने के ओहि सम्बन्धी किछु अपने जे योजना सब अपने के प्लान सब जनता के समक्ष जे लए के जाइ छियै अपने सब, तऽ ओहि सम्बन्धी किछु कहबै अपने के? सबसँ पहिने बात हम ओ कहब, हमर नाम सरोज कुमार मंडल भेल, हम पेशासँ सिविल इंजीनियर छी। और देखियौ विकास के लेल अहाँके सबसँ मेन बात होइ छै 5टा चीज अहाँके पूर्वाधार, शिक्षा, स्वास्थ्य और बेरोजगार और कृषि। अहाँके तऽ पूर्वाधार सम्बन्धी जे अहाँ कहबै तऽ हमरासँ बेटर और जतेक कैंडिडेट है एहि सबके ओतेक अनुभव नहि हेतै। और पूर्वाधारमे अहाँके सड़क, सिंचाई, ढल, जे अहाँके की आवासीय भवन भेल, जे गुणस्तरहीन काम भेल छै कि तऽ गुणस्तरहीन कामके कंट्रोल करैवला काम अहाँके सबसँ बड़का प्राविधिक कमिटिए करै छै। तऽ हमर मेन सोच छै कि प्राविधिक कमिटीके अपना मूल्यांकन कमिटीके अहाँके सबसँ अनुगमन टीमके अध्यक्षता अपना साथमे राखिकऽ काम गुणस्तर बनबैके लेल जे पहल करल जेतै, एहि पहलके अनुरूप हम काम करब और एहिके लेल हमरा अहाँ सब वोट देब। एकटा बेरोजगार सम्बन्धी की कहै छै अहाँके पूर्वाधार सम्बन्धी ओ भेल। और जहाँ तक बेरोजगारी समस्या छै, देखियौ एहि क्षेत्रमे अहाँके अखनियो अहाँके बेरोजगारी बहुत बड़का समस्या छै कि अहाँके, जेकि अहाँके देखैत देबै दिन का दिन 100, 200, 500 आदमी अहाँके विदेश पलायन भए रहल छै। तऽ एहि बेरोजगारीके केना रोकल जेतै, एहि खातिर अहाँके की छै कि सबसँ बड़का बात छै अहाँके मिनी टाइपके फैक्ट्री सब होइ छै अहाँके छोट लागतमे चलै छै, मगर अहाँके बेरोजगारी जे कहबै एहिमे अहाँके रोजगार अहाँके करीबन हजारोके अहाँ हम दए सकै छी कि जेना अहाँके साबुन फैक्ट्री भेल बहुत कम लागतमे होइ छै, अहाँके सरफ फैक्ट्री भेल, प्लास्टिक फैक्ट्री भेल, पानि फैक्ट्री भेल, ओ फैक्ट्री सब निजी स्रोतसँ अहाँके हम अपना हिसाबसँ जे अखने अहाँके हम अखनियो हम अहाँके हाउसिंग और अपार्टमेंटके काम कऽ रहल छी। एहि कामके अहाँके जेकि अहाँके एहि क्षेत्रमे स्कोप नहि छै, तऽ एहि कामके बन्द कऽ कऽ अहाँके एहि क्षेत्रमे आनैके हमर सबसँ मेन विजन छै। और जनताके जहाँ तक कतऽसँ हेतै रोजगार अहाँके सृजना करल जा सकैए। तऽ हजारो आदमीके हम रोजगार दैके हम एकटा वचनबद्ध छी। और दोसर बात हम कहि रहल छी, और जेनाकि अहाँके ठाँव ठाँवमे देखैत हेबै पार्टी पैलेसके जे बहुत बड़का अभाव छै। बहुत कंजस्टेड गाँव सब छै कि अहाँके, जेकि अहाँके कि एकटा दुल्हा घर तक जाइके लेल अहाँके बहुत दिक्कत भऽ रहल छै। तऽ जगह जगह पर पार्टी पैलेस 19टा वार्ड हमरामे पड़ै छै, तऽ 19टा वार्डमे अहाँके पार्टी पैलेस राखि देल जाउ, जाहिसँ कि अहाँके सबके बेटर छै कि अहाँके। आओर 15,000 20,000 लागतमे अहाँके पार्टी पैलेसमे सबके भोज भतेरो हेतै, विवाह व्रतबन्ध जे टाइपके चीज होइ छै अहाँके, जेकि अहाँके 1 लाख से 1.5 लाख टका तीरै छै, ओ अहाँके घराइसीके अहाँके लाभान्वितो हेतै चीजसँ। तेसर बात अहाँके की छै, अहाँके ओ की कहै छै ओ झलीमे अहाँके जेकि अहाँके कोल्ड स्टोर ओ 5 सालसँ अहाँके खाली एकटा बनिके खड़ा छै, जेकि पूर्ण रूपेण कम्प्लीट नहि छै। जबकि एहि एरियामे कहबै तऽ कोल्ड स्टोरके कोइ खाँचो नहि छै। कोल्ड स्टोरके एक्चुअल खाँचो छै कोचा बखारी साइडमे, एहिठिना अहाँके एकटा कोल्ड स्टोरके जेनाके एकटा निर्माण करल जाय कि ओ देखियौ। कोल्ड स्टोरसँ अहाँके निजी स्रोतसँ हम बनबेबै, एहिमे अहाँके 2 पैसा हमरो अहाँके इनकमके एकटा साधन बनि जेतै एहिठिना रहैके लेल, तऽ एकटा ओ रोजगारके सृजना भऽ गेल। तेसर नम्बरमे शिक्षा आओर स्वास्थ्यमे जे हमरा सङ्गे उठल छै अहाँके उम्मीदवारी, ओ उम्मीदवारी अहाँ क्लियर भए जाउ। शिक्षा आओर स्वास्थ्यमे बहुत बड़का योगदान देल व्यक्ति छै जयप्रकाश ठाकुर जी, तऽ एहि क्षेत्रमे आओर उम्मीदवारसँ तऽ कमतीमे एकरा अनुभव छै, आओर 20 सालसँ अहाँके बाल बच्चाके शिक्षा आओर स्वास्थ्यमे ओकर अच्छा खासा योगदान छै। तेसर जे हमर कैंडिडेट उमेश कुमार यादव जी, एकटा पहिनो अहाँके एकटा मंत्री रह चुकल छै आओर एकटा पॉलिटिशियनके एकटा बहुत बुझे तऽ पोख्त आदमी छै, तऽ एकदम टीम मिलल छै कि अहाँके, तऽ एहि टीमके तहत हमरा आरके काम करबै। आओर दोसर बात, ओ हम 5 दल गठबंधनके हम उम्मीदवार छी, कोनो व्यक्तिगत हम उम्मीदवार नहि छियै। आओर 5 दल गठबंधनके साझा प्रोग्रामके तहत एहि क्षेत्रमे जेना विकास करल जेतै, 5 दलके मतलब सब किछुके सलाह सुझाव अनुसार ओ काम भेल हेतै कि ओ कोनो व्यक्तिगत लोसपाके मात्रे हम वोटसँ नहि जीत रहल छी, 5 दलके वोटसँ जीत रहल छी। तऽ ओ अहाँके सब वोटरके बुझै पड़तै कि 5 दलके हम जितला उम्मीदवार रहबै आओर 5 दलके सलाह अनुसार ओ काम हेतै कि अहाँके। तहूमे देख रहल छियै जे एहिबेर जे अपनेके 3टा पालिका पर छै, तऽ 3टा पालिकामे अपनेके 19टा वार्डमे तऽ अवस्था केना केना छै? अपने फील्डमे घुमै छियै तऽ केहन किसिमके आश्वासन जनता दिसनसँ आबैए आओर अपने एकटा उम्मीदवारके नातासँ केहन किसिमके दै छियै? एहिठाम तऽ बेसी गोटा देख रहल छी उम्मीदवार सब भ्रमके खेती करि रहल छै, तऽ अपने एकटा पढ़ल लिखल मतलब उम्मीदवार छियै, कतेक गोटा जे चीज नहि होइवला छै वएह चीज सब कहि कऽ जनता सबके भ्रम फैला देने छै। ओहि बीचमे अपने जे जाइ छियै नीच मतलब जे काम सम्भव छै से चीज कहै लए, तऽ ओ पतियाइए जनता की केना? देखियौ, सबसँ बड़का बात छै कि जते दिनसँ राजनीतिक भए रहल छै अहाँके टोटल झूठके खेती भऽ रहल छै कि अहाँके, आओर झूठके खेतीके चलते यदि हम एक्जैक्ट बातो कहै छियै जनता साथे तऽ सब कहलक कि अहाँके नेताजी सब नेता एना कए कऽ झूठ बोलिके जा रहल छै। तऽ एहि चीजके अहाँके कतबो सत्यता कहबै आओर 50 सालसँ जे झूठ बोलल छै ओ सब हावी भए रहल छै, बुझलियै ने। ताहि खातिर जे कहबै तऽ तकर बाद दोसर पॉइंट जे कहली 3टा गापा कहलहुँ, 3टा गापामे तऽ महदेवा हमर स्वयं अपनेके छी, लोसपेके छी। तकर बाद अहाँके तिलाठी कुलाड़ी भए गेल कांग्रेसके छियै, छिन्नमस्ता अहाँके ऑलरेडी लोसपेके छी। आओर ओ 3टा जे कहबै तऽ हमर गठबंधनके 2टा तऽ हमर पार्टिए भेल, एकटा कांग्रेस हमरा स्वयं गठबंधनेके छी। एहि तहत हमर वोट बैंक जे कहबै आइके डेटमे तऽ बहुत बड़का स्ट्रॉन्ग पॉइंटो छै आओर अच्छासँ अच्छा कंडीशनमे छियै। यदि गठबंधन सही सलाहमे यदि वोट डालि दू तऽ हमरा 20,000 वोटमे कोइ रोकैयो नहि सकतै। आओर एहि खातिर हम अपनामे अखनी तक कॉन्फिडेंट छी। आओर इलेक्शन छै, प्रत्येक 10 दिनमे ओकर फैक्टर चेंज होइ छै, तऽ एहिमे हम एग्जैक्ट बात अखनी नहि कहि सकब, मगर हम अपना समझमे छी कि हम कम्फर्टेबल जोनमे छी कि अहाँके। तहूमे देखल जाइ छै जे अपनेके क नम्बर 2 के क नम्बरमे 3टा एके राशिके कैंडिडेट सबके जोर जबरद सुनि रहल छियै। आम जनतामे एकेटा राशिमे मतलब सरोज मंडल, तहिना सती सिंह, शैलेन्द्र शाह, तऽ ताहिमे सबसँ देख रहल छी जे बेसी आगू अपनेके यऽ, तहूमे अपनेके साथमे जुड़ल छै जयप्रकाश ठाकुर जी। तऽ जयप्रकाश ठाकुर जीके योगदान निश्चित रूपमे कहबै तऽ एहिठाम आओर गोटा बात सकै छै, लेकिन जयप्रकाश ठाकुर जी तऽ पूरा काज करि कऽ देखेने छै, एहिठाम सेवा करि रहल छै जनता सबके। तहिना अपने जे हुनका सङ्ग जे मतलब काज करैके मौका भेटल, सहकार्य करि रहल छी, तऽ केहन किसिमके भेट रहल यऽ सपोर्ट? देखियौ, सबसँ मेन बात छै जयप्रकाश ठाकुर जीके बात करलियै। जयप्रकाश ठाकुर जी ओहि तीनो टामे सबसँ बेटर कैंडिडेट छै, हम क्लियर कहि रहल छी। एहि खातिर कि देखियौ, दुईटाके भेटैके लेल जनताके चाही कि नेता हमरा सहज रूपसँ भेट घाट करय, आओर ओ दुईटाके तऽ बुझियौ भेटनाइ मुश्किल छै। आओर जयप्रकाश जीके अहाँ 12 बजे रातिओमे जेबै तऽ अगर ढोका खुलि जायत कि एहन सहज कैंडिडेटके। आओर बेचारा 2 सालसँ अहाँके इलेक्शन अहाँके फेसो कऽ चुकल छै, 2 दाइ बेचारा हारलो छै। आओर एहि हिसाबसँ जनताके सहानुभूति ओकरो साथ छै। आओर हमरा आओर ओकर रिलेशन जे छै अहाँके, हमरा दुनूमे अलग टाइपके एकटा अथी गठजोड़ छै, कोनो आइएसँ नहि, बहुत लम्बा टाइमसँ छै। आओर बिजनेस व्यापार लाइयोके सिलसिलामे हमरा आरके अपन अलग मतलब जे कहबै अहाँके की कहै छै ओ सम्बन्ध जे छै ओ बहुत बहुत अच्छा सम्बन्ध हमरा दुनू गोटेके साथ छै। कि तऽ हम ई कहब जे जनतामे तऽ भ्रम फैल गेल छै, तऽ सरोजे मंडलके एहि क्षेत्रमे वोट कथी लए देतै? देखियौ, सबसँ मेन बात छै, कहलहुँ तऽ विकासके लेल हम ओहिसँ पहिनो इलेक्शनमे खड़ा भेल छियै। तकर बाद अहाँके ओहू टाइममे अहाँके करीबन 8000 वोट हमरा आयल छै। आओर जनता उएह एहन क्षेत्र छी अहाँके कि एक बार से दोसर बार ककरो देखै लए चाहै नहि छै। सतीश सिंहके एक बार मेयरके कार्यकाल देखियो लेने छै, शैलेन्द्रोके अहाँके एक एक कार्यकाल देख लेलकै। आओर अहू स्थितिमे अहाँके सरोज मंडलके एक दाबि ओकरो एक दाबि देखल जाउ कहि जनता टोटली मूड बना लेने छै। आओर एकटा पेशासँ इंजीनियरो छियै, एकटा की कहै छै अहाँके अपनामे भरपूर अहाँके कोनो एहन टाइपके कोनो कैंडिडेटो नहि छै, कोनो दागो नहि छै हमरा प्रति, ककरो किछु हम करने हेबै आइ तक जिन्दगीमे। आओर अपनेमे भगवान सबसँ सम्पन्नो छियै, क्लियर बात छै, ककरो कोनो पैसाके लोभ लालच ओहो चीज हमरा साथ नहि छै। तऽ एहि खातिर हमहूँ चाहै छियै जनताके सेवा करै लए, आओर जनताके सेवा करैके एकदम हमरा मौका देतै, हम ओ जनतासँ पूरा विश्वस्त छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद, अपने एते नीक विचार रखलियै। आदरणीय सरोज 2 नंबर का क्षेत्र नंबर 2 का क सँ प्रदेश, तऽ प्रदेश लेवल पर अपने लड़ि रहल छै, तऽ अपने के जे छै पूरा मतलब क्लियर छै। तऽ अखुनका अवस्थामे आम पब्लिक के जे तीनूटा पालिकामे हमसब घुमली तऽ ओ आंकड़ा निकालि कऽ कहै छी जे अखनुका अवस्थामे बहुत बढ़िआँ यऽ। एहि दुआरे कि अपने कहि देलियै, सम्पूर्ण बात कहिए देलियै जे गठबंधन साथमे छै, अकेला सरोज मंडल नहि छै। तऽ ओहि क्रममे जे अखन बढ़िआँ छै, लेकिन जँ चुनाव नजदीक आबै छै तऽ किछु लोक सब छोटका छोटका चीज पर भटकि जाइ छै, तऽ ओहि चीजके केना अपने सब मैनेज करबै? देखियौ, पैसाके बल पर राजनीति कभी कोइ जे सोचै छै हम पैसाके बल पर राजनीति कऽ लेबै ने, तऽ बहुत एक से एक पैसावलाके इलेक्शनके हारैके मुँह देखै पड़ै छै। ओ अहाँके प्रत्यक्ष बहुत जगह अहाँ स्थानीय इलेक्शनोमे देख लेने हेबै, आओर एक से बड़का पैसाके बल पर हारै छै। यदि जनताके मूड अहाँ साथ यऽ ने तऽ इलेक्शन वोट गिराबै टाइममे ओ सरोज मंडले टा देखतै, एहिपर हम पूरा विश्वस्त छी। दोसर बात, एहिठिना जातीयता समीकरण लोक कहै छै कि सरोज मंडल छियै एहि खातिर ओकरा पल्ला भारी छै, ओ कभी नहि सोचो। एहिसँ पहिनो हम इलेक्शनमे खड़ा भेल रहियै, आओर ओहू टाइममे हमरा साथ हमर जातीयता 13,000 रहै, जहू टाइममे अहाँके हमरा 8,000 वोट एलै, ओहिमे अन्य जातिओके वोट, हमर सेव हमरे टा जाति वोट नहि डालने रहै। तऽ ओ चीज एकदम क्लियर भए जाउ कि कोनो मंडले टाके वोटसँ अहाँके नहि छै, हमरा सब जातीयता टोटल जाति हमरा वोट दए रहल छै। आओर एबरिका बेर अलग टाइपके माहौल छै, कतबो कोइ पैसा बाँटतै लोकके दिमागमे सेट भऽ गेल छै कि हम सरोज मंडलके वोट देबै तऽ सरोज मंडलके वोट देतै, क्लियर भऽ जेतै। यदि अपने जीत हासिल करबै एहि बेर तऽ जेना आम पब्लिकके ई भाषा छै आ आवाज छै जे सरोज मंडल पर कोनो किसिमके दाग नहि छै, एहिसँ अगिलो बेर पूरा फेस करि लेना छै आ नीक व्यक्ति छै, नीक छवि छै समाजमे एकटा, तऽ ओहि किसिमके जे जे चीज अपने अखनी आश्वासन दै छियै तऽ ओ चीज अपने पूरा करबै? ओ हम क्लियर पूरा करब। आओर ओ जे कोइ कहतै हम जीतलियै 5 महीनामे सरोज नहि करलकै, ओ देखियौ ओ चीज जे कोनो मिनी फैक्ट्री होइ छै, एकटा एकर विजन होइ छै, अगर अहाँके 1-2 सालमे मात्र रिजल्ट देखल जायत। गोटे योजना एहन हैत कि नेक्स्ट टर्मोमे अहाँ देखबै, एहि टर्ममे अहाँ नहियो देख सकै छी। लम्बा टाइपके फैक्ट्रीके अहाँके जे कहबै कि 5 सालके भीतरमे कएटा योजना एहन होइ छै कि अहाँके लॉन्ग टर्म बनबैमे एस्टेब्लिश करैमे लागि जाइ छै, मगर ओ कन्फर्म भए जाउ कि जे हम बोललू हम ओ कए कऽ देखा। और नेता जो एहि खातिर हम टोटल काम गवर्नमेंटके बल पर नहि कए रहल छी, हम अपन निजी स्रोतसँ जे काम करबै तऽ एहिमे तऽ हमरा कोइ अफठारो नहि छै। निजी स्रोतके हम एहिठिना आनै लए चाहै छी ने अहाँके, तऽ ताहि खातिर निजी स्रोतसँ जे हम एहिठिना काम करबै तऽ एहिमे हमरा ने सरकारके कोनो अथी चाही अहाँके, बजट चाही। हम अपना निजी स्रोतसँ जे काम करबै तऽ ओ क्लियर भए जाओ 5 सालमे हम जे बोलि रहल छी ओ हम 100% कए कऽ देखायब। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने हमरा सबके समय देलियै कंकालिनी FM 97.7 mega hertz और वॉइस ऑफ मिथिला के लेल, तऽ अपने के हृदय दिल से धन्यवाद। आ अंतिम में जाइत जाइत पुनः कहबै जे अपने के जे देख रहल यऽ, सुनि रहल यऽ, अपने के जनता सब, अपने के समर्थक सब, अपने के जे छै शुभचिंतक सब, तऽ हुनका सबके लेल जे अगहन 4 गते जे छै चुनाव, तऽ वही सम्बन्धी किछु संदेश छोटमे अपन कहि दैके लेल। सबके हम सबसँ पहिने प्रणाम करै छी। हम की कहै छै लोकतांत्रिक वाम गठबंधनके साझा उम्मीदवार हम सरोज कुमार मंडल छी। हमर से छाप भेल साइकिल छाप और प्रतिनिधि सभाके जयप्रकाश ठाकुर जी छी और प्रदेश 2 ख के उमेश कुमार यादव छी। मतलब तीनों आदमीके साइकिल की साइकिल और 2 ख में अहाँके हसिया हथौड़ीमे छाप दए कऽ बेसी से बेसी मोहर लगा कऽ विजय बनाउ, यही हम कहै छी। बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद जी। तऽ आजुक कार्यक्रमसँ हम अहीं सबक संगी प्रस्तोता कमल मंडल विदा लै छी। सुनिते रहब कंकालिनी FM 97.7 mega hertz.